नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। जैसा सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। माओवादी अस्थायी समितिक बैसार निष्कर्ष विहीन। पावन सबके ध्यान में रखैत धनुषाक सुरक्षा व्यवस्था कड़ा। गद्दाफी के सब अज्ञात स्थल में दफनाओल गेल। आ भारत द्वारा इंग्लैंड विरुद्ध 5-0 से सीरीज पर कब्जा। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के भारत भ्रमण के क्रम में भेल द्विपक्षीय लगानी प्रवर्धन तथा सुरक्षा संबंधी समझौता विपद संबंध में उत्पन्न विवाद समाधानक प्रयास में आई बैसल माओवादी अस्थायी समितिक बैसार बिना निष्कर्ष सम्पन्न भेल अछि। विपद समझौता राष्ट्रघाती भेल कहैत उपाध्यक्ष मोहन वैद्य पक्ष प्रधानमंत्री के कारी झंडा देखबैत राजीनामा मांग केला के बाद अध्यक्ष प्रचंड अस्थायी समिति के बैसार बजौने छलथि। पार्टी कार्यालय पेरिस डाँडा में लगभग 4 घंटा बैसल बैसार में विपा समझौता संबंध में साझा धारणा बनावक प्रयास भेला के बादो सहमति होब नहीं सकल। संस्थापन पक्ष विपा समझौता राष्ट्रघाती नहीं रहल कहैत उपाध्यक्ष सेहो रहल प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के बचाव करैत आयल अछि त वैद्य पक्ष विपा समझौता राष्ट्रघाती रहल कहैत खारिज करक मांग केलक अछि। अस्थायी समिति के बैसार से पहिने माओवादी उपाध्यक्ष सेहो रहल प्रधानमंत्री डाक्टर भट्टराई आ माओवादी अध्यक्ष प्रचंड बीच विमर्श भेल छल। प्रचंड निवास नया बाजार में भेल विमर्श प्रधानमंत्री भारत भ्रमण आ विपा समझौता पर केंद्रित छल। दियाबाती आ छठ पावन के ध्यान में रखैत जिला प्रशासन कार्यालय आ जिला प्रहरी कार्यालय जनकपुरक सुरक्षा व्यवस्था कड़ा बनाबऽ के निर्णय कयलक अछि। धनुषाक विभिन्न सुरक्षा निकाय के प्रमुख सभक आई भेल एकटा बैसार से एहन निर्णय भेल अछि। धनुषा में विभिन्न पावन तिहारक समय में आपराधिक तत्व सब अपराध के बढ़ावा दैत आबि रहल आ एहन समय में विभिन्न किसिमक हत्या हिंसा जेहन घटना सब होइत आबि रहला सँ ओहि के नियंत्रण कर सुरक्षा व्यवस्था कड़ा बनाओल गेल धनुषाक एसपी हरि बहादुर पाल बतौलनि अछि। दियाबाती से छठि धरि जनकपुरक सुरक्षा व्यवस्था कड़ा बनाबऽ लेल ठाम ठाम पर पुलिस परिचालन कयल गेल अछि त कड़ा चेक जांच सेहो भऽ रहल अछि। अहिना दियाबाती तथा छठि पाबनिक अवसर में नेपाल में निषेध कयल गेल फटाका तथा विस्फोटक जन्य पदार्थ सब नहि फोड़ऽ जिला प्रहरी कार्यालय सबसँ आग्रह कयलक अछि। गृह मंत्रालय के निर्देशन रहल कहैत एहि किसिमक विस्फोटक पदार्थ खरीद बिक्री कयने पाओल गेल त कड़ा कार्रवाई कयल जायत सेहो पाल बतौलनि अछि। बैसार में धनुषाक नेपाल प्रहरी प्रमुख, सशस्त्र प्रहरी प्रमुख, एसपी, एसएसपी सहितक उच्च अधिकारी सभक सहभागिता छलनि। हाम्रो यो जिल्ला सुरक्षा समितिको मिटिङ थियो। यही सन्दर्भमा माथिदेखि नै हामीलाई के निर्देशन छ भने यो विशेष गरी यो दीपावली र छठमा चाहिँ विस्फोटक पदार्थ पटाकाहरू पड्काउने र अनि धनजनको क्षति हुने होइन, यसलाई चाहिँ स्ट्रिक्टली रोक्नु भन्ने एउटा निर्देशन थियो। सन्दर्भमा हामी अहिले मिटिङमा थियौँ। अनि त्यसपछि बोर्डर एरियामा सबै हाम्रो जति पनि युनिटहरू छ उनीहरूलाई स्ट्रिक्टली त्यस्तो पटाका चाहिँ बिक्री नदिने, यदि आयो भने मान्छेहरू सामान चाहिँ समातेर पठाउनु। कतिपय ठाउँबाट त्यो पटाका हामीले इभन नगरभित्र अनि बोर्डर एरियापट्टि युनिटहरूबाट चाहिँ ल्याएर हामीले स्टोर गरेका छौँ। त्यो चाहिँ एक दुई दिनमै अब नष्ट गर्छौँ हामी। र त्यसको लागि अरू थप यो चाडबाडलाई मध्यनजर राखेको विगतका घटनाहरू घटेको हुनाले अब हामीले सुरक्षा व्यवस्था चाहिँ कडा पारेको छ। अब एक्ज्याक्ट फिगर भन्दा पनि टोटल स्ट्रेन्थ हाम्रो नेपाल प्रहरीको मात्रै अराउन्ड 800 छ टोटल जिल्लाको। त्यो बाहेक हामीलाई थप मद्दत जस्तो अञ्चल प्रहरी कार्यालय अनि गुल्म अञ्चल गुल्मबाट पनि थप मद्दतहरू आएर र हामीलाई आवश्यक पर्यो भने हामीले मस्कुर कार्यालय जस्तो हेटौँडा तालिम केन्द्रबाट पनि थप मान्छे मगाउने व्यवस्था गरेको छ। त्यस्तो होइन, यही चाडबाडलाई मध्यनजरलाई चाहिँ राखेर अनि सुरक्षा व्यवस्था कडा पार्ने भन्ने कुरा हो। कांग्रेस नेता विमलेन्द्र निधि शान्ति प्रक्रिया निष्कर्ष में पहुंच नहीं सकनाई में प्रमुख बाधक माओवादी रहल आरोप लगौलनि अछि। प्रेस यूनियन धनकुटा आई सदरमुकाम में आयोजना कयने पत्रकार सम्मेलन में निधि शांति प्रक्रिया के प्रमुख जैर माओवादी लड़ाकू व्यवस्थापन रहला के कारणे ओहि के व्यवस्थापन नहीं भेनाई के मतलब वर्तमान सरकार असफल भेल दावी कयलनि अछि। ओ माओवादी लड़ाकू के व्यवस्थापन क क शांति प्रक्रिया पूरा नहीं होब धरि संविधान निर्माण होब नहीं सकत दावा कयलनि अछि। नेता निधि माओवादी नेतृत्वक सरकार असफल भेला के बादो सेना समायोजन के काज शुरू भेल त सफलताक मूल्यांकन कयल जा सकक आधार हैत बतौलनि अछि। माओवादी के व्यवहार जनताक भावना विपरीत भेल ओ स्पष्ट कयलनि अछि। कांग्रेस भीतर के विवाद बढ़ला के बाद जिला भ्रमण में रहल निधि पार्टी भीतर के विवादक संबंध में किछु नहि बाजऽ चाहलथि, मुदा पत्रकार सभक जिज्ञासा में ओ पार्टी सभापति सुशील कोइराला भातृ संगठन सभक विघटन क क अलोकतांत्रिक व्यवहार कयने आरोप लगौलनि अछि। नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला माओवादी शान्ति प्रक्रिया में ईमानदार नहीं रहल आरोप लगौलनि अछि। कब्जा सम्पत्ति फिर्ता लड़ाकू सबके हथियार राज्य के बुझावक विषय में माओवादी पंचायत आयल हुनक कहब छलनि। देउसी खेलक लेल हुनक निवास महाराजगंज पहुंचल नेपाल प्रेस यूनियन के टोली संग कोइराला माओवादी के आंतरिक कलह के कारण शांति प्रक्रिया में सहमति होव नहीं सकल बतौलनि अछि। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के भारत भ्रमण से पहिने ही सेना समायोजन संबंध में दल सब बीच ठोस सहमति होव लगला के बाद माओवादी के एकटा पक्ष के विरोधक कारणे ओ संभव होव नहीं सकल बतौलनि अछि। तहिना विपा समझौता संबंध में पार्टी के आधिकारिक धारणा जल्दी सार्वजनिक हैत जानकारी देलनि। तहिना विपा समझौता संबंध में कांग्रेस नेता सबके अभिव्यक्ति व्यक्तिगत रहल हुनक कहब छलनि। राष्ट्रिय खेलकूद परिषद राखेप माओवादी नेता टंक आंग बुहाङ के अध्यक्षता में नेपाल क्रिकेट संघ can पुनर्गठन कयलक अछि। विनयराज पांडे के अध्यक्षता रहल वर्तमान तदर्थ समिति अपने देने समयावधि भीतर साधारण सभा तथा निर्वाचन करावा नहीं सकल कही राष्ट्रीय खेलकूद विकास नियम 2049 अनुसार आंग बुहाङ के अध्यक्षता में पुनर्गठन कयल गेल जनाओल गेल अछि। अंतिम व्यवस्थापिका संसदक सभासद आंग बुहाङ संविधान सभा निर्वाचन में ताप्लेजुङ क्षेत्र नंबर 2 से पराजित भेल रहैत 60 दिन भीतर समय सापेक्ष विधान परिमार्जन क क साधारण सभा कराकर निर्वाचन सम्पन्न करक शर्त में नव कार्य समिति गठन कयल गेल राखेप सदस्य सचिव युवराज लामा द्वारा आइ जारी कयल गेल विज्ञप्ति में उल्लेख अछि। एमाले उपाध्यक्ष एवं पूर्व रक्षा मंत्री विद्यादेवी भण्डारी कांग्रेस आ एमाले के किनार लगाकर संविधान नहीं बनत दावा कयल अछि। शांति प्रक्रिया के अभिन्न अंग एमाले आ कांग्रेस के प्रतिपक्ष में रखनाई शुभ संकेत नहीं रहल आ मेल मिलाप के लक्षण नहीं रहल दावा कयल अछि। भण्डारी कहली अछि जे सहमति बिना के सरकार ऐसा पहिने ही सेहो नहीं टिक सकल आ आब सेहो नहीं टिकत। इटहरी में आई कार्यकर्ता जमघट के संबोधन करैत भण्डारी सहमति के लेल प्रतिपक्ष में रहल दल सबके सेहो समाहित कर ऊपर जोर देली अछि। डाक्टर बाबूराम भट्टराईक सरकार के आंतरिक कलह आ अतिवादी संगठनक संज्ञा दैत ओ सरकार शांति आ संविधान देव नहीं सकत बतौली अछि। भट्टराई सरकार इतिहास के सबसे कमजोर सरकार रहल बतौली अछि। माओवादी महासचिव रामबहादुर थापा अपने पार्टीक महासचिव के चुनौती आ आलोचना क समय बर्बाद नहीं कर अध्यक्ष पुष्पकमल दाहाल से आग्रह कयलनि अछि। बुटबल में आई पत्रकार सब संग बातचीत करैत थापा सकब त सामंतवादी, प्रतिक्रियावादी, विस्तारवादी आ दलाली के आलोचना करत चुनौती देलनि। अध्यक्ष जी कहि क अपने उठौने आ नहीं उठौने विषय में सेहो टिप्पणी आ चुनौती दैत चलब कहैत महासचिव थापा संस्थापन रहल नाम में पार्टी के नीति नियम आ निर्णय उल्लंघन कर ककरो नहीं मिलत टिप्पणी कयलनि अछि। नेकपा एमाले सचिव शंकर पोखरेल माओवादी आ कांग्रेसक अवरोधक कारण शांति प्रक्रिया में उल्लेख्य प्रगति होब नहीं सकल आरोप लगौलनि अछि। प्रेस चौतारी नेपाल आई भिन्सर झापा के दमक में कहने पत्रकार भेंटघाट में बजैत पोखरेल माओवादी आ कांग्रेस दुनू शांति प्रक्रिया के पूरा क संविधान सभा से समय में संविधान लिख के मनसाय में नहीं रहल बतौलनि अछि। माओवादी आ कांग्रेस शांति प्रक्रिया में अनावश्यक झंझट थेप रहल पोखरेलक कहब छलनि। माओवादी शांति प्रक्रिया अपना कहल जगह पूरा नहीं हैत त कार्यकर्ता में निराशा जागत आ कांग्रेस में शांति प्रक्रिया पूरा हैत त अपने अस्तित्व खतरा में पड़ऽ के त्रास में रहल हुनक दावी छलनि। सरकार ऐसा आगुए राष्ट्रिय मान्यता प्रदान कयल गेल नेपाल सम्बन्ध के व्यवहारिक कार्यान्वयन में लावा लागल अछि। मंत्री परिषदक आजुक बैसार से नेपाल सम्बन्ध के सरकारी पत्रा में उल्लेख करैत व्यवहार में कार्यान्वयन करऽ के निर्णय कयलक अछि। नेपाल सम्बन्ध 1132 काल्हि से शुरू भऽ रहल अछि। सरकार नेपाल सम्बन्ध के व्यवहारिक कार्यान्वयन में लावा लेल अध्ययन कर नागरिक आंदोलन के अगुवा एवं वरिष्ठ वाम बुद्धिजीवी पद्मरत्न तुलाधरक संयोजकत्व में एकटा कार्यदल समेत गठन कयलक अछि। उच्च माध्यमिक शिक्षा परिषद बीतल आसिन 28 गते संचालित कक्षा 12 के मौका परीक्षाक परीक्षाफल आइ प्रकाशित कयलक अछि। परीक्षा में सहभागी 31,182 में से 82.80% अर्थात 25,118 गोटे परीक्षार्थी उत्तीर्ण भेल अछि। परीक्षाफल परिषदक वेबसाइट www.hseb.edu.np में देखल जा सकैए। एकीकृत नेकपा माओवादीक उपाध्यक्ष मोहन वैद्य पक्षक सचिव सीपी गौजेल अध्यक्ष प्रचण्ड आ उपाध्यक्ष एवं प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के पार्टी छोड़िकऽ जाय के चेतावनी देलनि अछि। सिमरी सदरमुकाम में आइ आयोजित एकटा कार्यक्रम में सचिव गौजेल प्रचण्ड आ बाबूराम नेपाली क्रांति ऊपर धोखा आ गद्दारी कयला सँ हुनका सबके पार्टी में रह के नैतिक अधिकार नहि रहल दावी कयलनि अछि। प्रचण्ड आ बाबूराम के कार्रवाई कऽ के अपने सब पार्टी से विदाई कऽ देब ओ घोषणा कयलनि अछि। शक्तिशाली भूकंप के कारण विस्थापित भेल टर्की के बासिन्दा सब जाड़क समय में सड़के पर सुतब बाध्य भेल अछि। रवि दिन आयल 7.2 रिएक्टर स्केल के भूकंप टर्की के पूर्वी शहर भ्यान आ एर्सिस में व्यापक जनधन के क्षति पहुंचौने अछि। उप प्रधानमंत्री बुलेंट एरिंग भूकंप में पड़ि अखन धरि 260 गोटे के मृत्यु होबय के संगे 1300 से अधिक गोटे घायल भेल जानकारी देलनि अछि। सुरक्षाकर्मी सब संगे अखनो उद्धार कार्य जारी रखने अछि। अखनो बहुत गोटे बेपत्ता रहल बताओल जा रहला सँ मृतक के संख्या बढ़ सकबाक अनुमान कयल जा रहल अछि। भूकंप सँ एर्सिस के 75,000 आदमी प्रभावित भेल अछि। लीबिया के अंतरिम प्रशासन एनटीसी के अधिकारी के अनुसार कर्नल गद्दाफी के शव के अज्ञात स्थान पर दफनाओल गेल अछि। एनटीसी के प्रवक्ता एकटा बयान में कहलनि जे गद्दाफी के आइ भिनसर दफनाओल गेल अछि। प्रवक्ता इहो बतौलनि जे गद्दाफी के बेटा के सेहो गद्दाफी के संगे गाड़ल गेल अछि। जानकारी के अनुसार गद्दाफी के किछु रिश्तेदार आ अधिकारी ओ समय में उपस्थित छल। एहिसँ आगू काल्हि धरि गद्दाफी के शव मिश्राता में एकटा कोल्ड स्टोरेज में राखल गेल छल। गद्दाफी के मृत्यु केना कऽ भेल ई अखनो स्पष्ट होबय नहि सकल अछि। भारत कोलकाता में आई इंग्लैंड के 95 रन से पराजित कऽ के 5 मैचक श्रृंखला में 5-0 से जीत दर्ज कयलक अछि। भारत इंग्लैंड के सामने जीतक लेल 272 रनक लक्ष्य रखने छल, मुदा इंग्लैंड टीम मात्र 176 रन बनाकऽ आउट भऽ गेल। इंग्लैंड के तरफ सँ किज वेटर 63 आ एलेस्टर कुक 60 रन बनौलक, मुदा ई दुनू गोटे के आउट होइते इंग्लैंड के पारी धरायसी भऽ गेल। रविन्द्र जडेजा 4 आ आर अश्विनी 3 विकेट लेलनि। एहिसँ पहिने कप्तान धोनी के 75 रनक धमाकेदार पारी के बदौलत भारत 8 विकेटक नुकसान पर 271 रन बनौने छल। रहाणे 42 आ गंभीर 38 रनक योगदान देने छलथि। एम्हर आजुक man of the match 4 wicket 20 run लेनिहार रविन्द्र जडेजा के देल गेलनि तऽ मैन ऑफ the series भारतक कप्तान महेंद्र सिंह धोनी के देल गेलनि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 28.3 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। माओवादी अस्थायी समितिक बैसार निष्कर्ष विहीन, पाबनि सबके ध्यान में रखैत धनुषाक सुरक्षा व्यवस्था कड़ा, गद्दाफी के सब अज्ञात स्थल में दफनाओल गेल आ भारत द्वारा इंग्लैंड विरुद्ध 5-0 से सीरीज पर कब्जा। आजुक जानकी समाचार एतहि समाप्त होइत अछि। जानकी समाचार लऽ कऽ उपस्थित हैब हम जय के जयबाक आज्ञा दिअ। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी सदखन अहीं सबके अछि, मन माफी कपन बाट ऐसा सुनू, जानकी सदखन अहीं सबके अछि, मन माफी कपन बाट ऐसा सुनू, सुनू सुनू। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।